साइंस एहि बातके सेहो जे छै से प्रमाणित करैत छै। जँ ताम्बाके सुबह सुबह जँ भोरमे सूर्यास्तके जे पहिल किरण छै, ताहिमे जँ हमरा सब ताम्बाके लोटामे जँ तुलसीमे जल दिए आओर ओ सूर्यके किरणसँ जे ओ टकराइ छै, ओहिसँ जे एकटा प्रकाश पुञ्ज निकलैत छै, ओ शरीरके नानान तरहक रोगके जे छै से मेटेबाक लेल कारगर छै, ई साइंस कहैत छै। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कर रहल छी मिथिला मिररमे। आइ अचला सप्तमी छै आओर एहि सप्तमीके जे छै से अपना ओहिठाम एकटा विशेष मान्यता ई छै जे अनुना प्रायः जे छै से अपना सभक समाजमे जे माय बहिन सब छथि, जे पालन करैत छथिन, एहिमे ओसब अनुना करैत छथि या फेर पातरि जे छै से व्यापक रूपमे मिथिलाके घर घरमे देल जाइत छै। एखन हमरा सब सकरी नारायणपुरमे छी आओर एहिठाम अपने सब देखैत हेबनि जे एकटा प्रतिमा एहिठाम छनि, अर्थात ई सूर्य महाराजके जे छै से पूजा एहिठाम होइत छनि। आओर मिथिलामे बहुत कम जगह छै जाहिठाम सूर्य पूजा होइत छै। हालाँकि मिथिला तऽ ओहन जगह छै जे जगहपर तिल तिलपर जतऽ यज्ञ भेल होइ, ओहि जगहके जे छै से मिथिला कहल जाइत छै। तऽ एहि धराधाममे संस्कृति, संस्कार, पूजा पाठ, तमाम तरहक चीज जे छै से कतेक रचल बसल छै, ओ प्रायः सबके बुझल अछि। ई मिथिला मात्र एकटा एहन जगह छै जाहिठाम वेदसँ पहिले हमरा सब लोकाचारके बात करैत छी, या अगर वेद होइत छै तऽ ओकरा सङ्गे लोक सेहो जुड़ि जाइत छै। तैँ मिथिलामे जे छै से लोक आओर वेदके बात कयल जाइ छै, अर्थात लोक वेदके बात कयल जाइत छै। ओ जगह जे जगहके जे माटिसँ सीता सन बेटी होइत छथि, एकसँ एक बेटी एहिठामसँ जनमैत छथि, तऽ एहि रजके माटिके ओ प्रभाव छै। एकसँ एक ऋषि मुनिके ई जगह छनि आओर एहिठाम सूर्यके उपासना हमरा सब कहै छियै जे एकमात्र एहन देवता छथि जिनका हमरा सब सदृश देखैत छियनि, जे आइ आबि रहल छथि, भोरमे सूर्योदयमे अबैत छथि आओर सूर्यास्तमे जे छै से जाइत छथि। तऽ दैनिक रूपे जिनका हमरा सब देखैत छी, तिनकर उपासना आओर वर्तमानमे जे छै से सूर्योपासना जे छै से सिर्फ वर्तमानेमे नहि, एकरा जँ अदौ कालसँ बात करी तऽ जखन महादेव स्वयं जे छै या आओर जे छै विष्णु या फेर जे पालनकर्ता छथि, जे सृष्टिकर्ता छथि, जे संहारकर्ता छथि, तीनू गोटा जिनका नित्य जे छै से अर्घ दऽ कऽ दिनके शुरुआत करै छथि, ओहि देवाधिदेव सूर्यके पूजा जे छै से एहिठाम कयल जा रहल छै। हालाँकि बातचीतके दरमियान ई पता लागल हँ जे किछु किछु आन आन जगह जे छै सेहो सूर्य भगवानके पूजा होइत छनि। किछु गोटे अलग अलग तिथिमे जे छै से पूजा करैत छथि आओर बहुत जगह जे छै से अचला सप्तमीके ई पूजा कयल जाइत छै। तऽ कुल मिलाकऽ अगर सूर्य मन्दिरके बात करी तऽ देश स्तरपर जे कोणार्कके जे मन्दिर छै से देश स्तरपर हमरा सब जनैत छियै। आओर मिथिलाके जे सबसँ पुरान अगर सूर्य मन्दिरके हमरा सब बात करी तऽ सहरसा जिलाके कन्दाहाके हमरा सब बहुत पुरान जे छै से मानैत छियै। आयोजन समितिसँ किछु लोक छथि जे जे सब पूजा करैत छथि, तिनकासँ जनबाक कोशिश करब जे कतेक दिनसँ जे छै से एहिठाम पूजा होइत छै आ तमाम तरहक पूजामे सूर्य पूजाके जे छै से किया ई सब प्रमुखता दऽ रहल छथिन। की अपनेके शुभ नाम भेलै? हमर नाम भेल मुकुन्द मोहन मिश्र। सर्वप्रथम हम समस्त श्रोताके प्रणाम करै छियनि आओर ई सूर्य कहियासँ अहाँ सब ई सूर्य पूजा करैत छी एहिठाम? 1997सँ पूजा हमरा एहिठाम जी। औरो औरो पूजा गाँवमे होइ छै या सिर्फ सूर्ये पूजा टा होइ आओर छै? पूजा होइ छै, दुर्गा पूजा होइ छै, सरस्वती पूजा होइ छै आओर सूर्य पूजा सेहो होइ छै। एकर शुरू करबाक पाछाँ कोनो विशेष कारण रहल हेतै? 27 सालसँ भऽ रहल छै, तऽ की कारण छलै जे अहाँ सब सूर्य उपासनाके शुरू शुभारम्भ केलहुँ? सर्वप्रथम ई जागृत देवता छथिन आओर प्रत्यक्ष प्रमाण इनके इनका सब दर्शन करै छनि नित्य प्रातः काल आओर कायाके मालिक छथिन। इनकर उपासनासँ काया निरोग रहै छै आओर समस्त विघ्न बाधा खतम होइ छै। तैँ लऽ कऽ हमसब हिनकर आराधना प्रार्थना करै छियनि। बिल्कुल वएह बात कहलनि हेँ जे एकमात्र हमरा सब जिनका देखै छियनि, सदृश देखैत छियनि, जे हर दिन जे छै से सूर्योदयके सङ्ग भास्कर अबैत छथि, अपन रोशनीसँ, अपन इजोतसँ, अपन तेजसँ हमरा सबके प्रकाश, अपन प्रकाश पुञ्जसँ जे छै से हमरा सबके दैनिक रूपेँ नव सृष्टि करबाक लेल, नव संरचना, नव जागरण करबाक लेल छै चेतैत छथि। की शुभ नाम भेलै अपनेक? हमर नाम अहाँके श्रवण कुमार नायक। कतेक दिनसँ पूजा भऽ रहल अइ एहिठाम? विगत 26-27 वर्षसँ अहाँके हमरा अपन एहि नारायणपुर राघोपुर पश्चिमी पंचायतके प्रांगणमे नारायणपुर गाँवमे स्वर्गीय डॉक्टर रामदेव मिश्र जीके प्रांगणमे अहाँके ई पूजा भऽ रहल छनि। भगवान भास्करके विधिपूर्वक समाजके कल्याण स्वास्थ्यके लिए एवं सब लोकके अहाँके कल्याण होइ ताहिके लेल ई पूजा अहाँके विधिवत होइ छै। आ अहाँके सब लोक बहुत ही श्रद्धापूर्वक एहि पूजामे भाग लै छथिन ग्रामीण, आओर भगवानके दर्शन कऽ हवन कऽ ओहिमे भाग लऽ आ पूजाके प्रसाद लऽ तब सब कोइ अपन जाइ छथिन। साँझ शामके अहाँके जे छै से यहाँ एक सांस्कृतिक कार्यक्रम भी जे छै से एहि गाँवमे लोक करै छथिन, जाहिसँ कि लोक उत्साहमे रहै। तऽ एहि तरीकासँ हमरा गाँवमे पूजा भगवानके होइ छनि। तऽ कुल मिला कऽ बात इएह अइ जे सूर्योपासना जकरा सर्वश्रेष्ठ जे छै से साधना मानल गेलैए, पूजा मानल गेलैए, आओर साइंस एहि बातके सेहो जे छै से प्रमाणित करैत छै। जँ ताम्बाके सुबह सुबह जँ भोरमे सूर्यास्तके जे पहिल किरण छै ताहिमे जँ हमरा सब ताम्बाके लोटामे जँ तुलसीमे जल दिए आओर ओ सूर्यके किरणसँ जे ओ टकराइ छै, ओहिसँ जे एकटा प्रकाश पुञ्ज निकलैत छै ओ शरीरके नानान तरहक रोगके जे छै से मिटेबाक लेल कारगर छै, ई साइंस कहैत छै। तऽ हमरा सभक जे पूजा अइ, जे पूजा पद्धति अइ, ओ कतेक टेस्टेड, कतेक जे छै से वैज्ञानिक छै, ई बात अपने सब जानि सकैत छियै। तऽ मिथिला पहिलहो कहलहुँ आओर एखनो कहैत छी जे एकटा ओहन जगह जे जगहपर वेद जे छै ओ बादमे अबैत छै, लोक पहिले अबैत छै, तऽ तैँ ओ लोक वेद भऽ जाइत छै मिथिलामे। आओर हमरा सभक जे कोनो व्रत त्यौहार या जे कोनो लोकोक्ति छै सभटा 100% जे छै से प्रमाणित छै, आओर एहि बातके जे छै से साइंस समय दर समय प्रमाणित करैत रहलैए। कारण वएह बात छै जे हमरा सभक 20 टकाके विश्वविद्यालय या कोनो पञ्चाङ्ग वएह चीज कहैत छै जे नासा कहैत छै। दुनू एके चीज छै, तरीका अलग छै। हमरा सर पहिलेसँ जे छै ओहि चीजके कऽ रहल छी, साइंस ओकरा बादमे अपना हिसाबसँ व्याख्यान करैत छै। सहयोगी सरोज मिश्र आओर राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, नारायणपुर।